जौं कनिया झुकलै, माय गे माय, आ ओ माँ, आ आ ओ माँ, ओ माँ, आ। दूल्हा देखैत रहे, कहलकै क्या हुआ डार्लिंग, क्या हुआ? देखो ना, एक खाइम, दू खाइम, तीन खाइम, आ। कनिया तो घरक गोसाई होइ छै। दूल्हा देख कनिया के बीमारी, कहलकै क्या खाई डार्लिंग, क्या खाई, मुझे भी तो दिखाओ। कनिया कहलकै देखो ना, ऊपर है, आ। कनिए वाला बात रहे, दूल्हो चारि गो ठेल लेलकै। दूल्हा चारि गो ठेलक, कहलकै कनिया देखो, मैं बाहर से आ रहा हूँ, फिर मैं कुछ सामान लेकर। बेचारा जौं गाड़ी निकाललक, पैंडिल मारै छै धक्का, my God. Mithila में रंगक बिरंग होली, संस्कारक कोनो होइ छै, रंग रंगक होइ छै, मुदा एकटा चीज हमरा बड्ड नीक लगैया, उ अइ छठक पाबनि। छठक पाबनि, छठक पाबनिमे ई नीक लगैया, ओहिमे रंगक बिरंगक चीज बनैया, ठकुआ रे, पुर्री रे, केरा रे, उखियार रे, की कहाँ कथी दून रे, मुदा एकटा चीज बड्ड खतरनाक बनैया, ओकर नाम यऽ भुसबा। बाउ क्रिया, हम आइ तक झूठ नहि बाजलहुँ, आइ साँचो नहि बाजलहुँ। ओकर नाम यऽ भुसबा। हे विधाता, के नाम राखि कऽ गेल एहि भुसबा के चालि चलन बिगड़ल। एकटा लमर सटका दुल्हा रहे, बम्बई में छौड़ा काज करे छलै। एकटा लमर सटकी कनिया कऽ कऽ गाँव समाज में लऽ कऽ एलै। कनिया कऽ चालि देख बूढ़बा तंग, बूढ़ियो परेशान। कनिया जे रहे फटाफट इंग्लिशे बाजैत रहे। कनिया जींस पैंट लगेने, टी शर्ट चढ़ेने, हिप्पी कट कटेने, चाल मस्तानी, आय हाय रे दीवानी। ए लबर सटकी कनिया केने छौड़ा गाँव समाज में लऽ कऽ एलै। बुढ़वा कक्का ओतऽ से देखैत रहे। कनिया एलै, संस्कारक टाइम रहे, छठक पाबनि रहे। मैया धिया संस्कारक कऽ कऽ सब सामान सिक्का में टाँगि देने, ओहिमे गोलका भुसबो टाँगल रहे। ओ कनिया बाप जन्म में भुसबा नहि देखने रहे कि भुसबो खाइ से किछु होइ छै, भुसबा केहन होइ छै। कनिया संस्कारक टाइम में घर अंगना साफ करिते रहे। ओ माँ, ये क्या है, ये गोला गोला? ए रामा, मैं जरा इसे चख के देख लूं। कनिया चट दना ओ भुसबा लेलकै। आओ टेस्टी, वाह टेस्टी, वाह टेस्टी। कनिया के मीठ लागले, घपा घप 6 7 गो ठूस लेलकै। भुसबा कहै छै मुझे खाओ खाओ, मैं 5 मिनट के बाद बताऊंगा मैं कौन हूँ। कनिया 5टा ठेलकै भुसबा। भुसबा कनिक देरक बाद गोल मटोल भेल पेट में। भुसबा धीरे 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 गैस भरि कऽ अप तप भेल। कनिया कनिया कहलकै कनि सन बचले छै, घर कनि साफे कहली। जे भगवान, जौं कनिया झुकलै, माय गे माय, आ ओ माँ, आ आ ओ माँ, ओ माँ, आ। दूल्हा देखैत रहे, कहलकै क्या हुआ डार्लिंग, क्या हुआ? देखो ना, एक खाइम, दू खाइम, तीन खाइम, आ। कनिया तो घरक गोसाई होइ छै। दूल्हा देख कनिया के बीमारी, कहलकै क्या खाई डार्लिंग, क्या खाई, मुझे भी तो दिखाओ। कनिया कहलकै देखो ना, ऊपर है, आ। कनिए वाला बात रहे, दूल्हो 4 गो ठेल लेलकै। दूल्हा 4 गो ठेलक, कहलकै कनिया देखो, मैं बाहर से आ रहा हूँ, फिर मैं कुछ सामान लेकर। बेचारा जौं गाड़ी निकाललक, पैंडिल मारै छै धक्का, my God, ओ माँ, ओ माँ। दुनू फचा फच फचा फच घर के घिने ने। उम्हर से एकटा बूढ़ कक्का देखैत रहे, दूरे से बूढ़वा कहै छै, राम तोरी बहनी रे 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 छिनरी भै राम बहिन तू दुनू फुटा फुट फुटा फुट की करे राम तोरी बहनी, अरे कनि हमरो देना रे बाबू रे। कक्का हो मौगियो खेलका हमहूँ खेलिया भाग, राम तोरी बहन कनि हमरो देना रे बाबू रे। भूसवे वाला बात रहे, बुढ़बो 4 गो धकेल लेलकै। बुढ़वा धकेलक के 4 कदम आगे ढंगा खुश नहीं। रे देवा रे देवा राम तोरी बहन रौ बाप रौ बाप रे देवा रे देवा। ओम्हर से एकटा बूढ़ी काकी देखै छलखिन, दूरे से कहै छल, हे ये हे ये की करै छी, ए कनि हमरो देखाउ ने ये। रे बुढ़िया गए भाग गए गए भूसा ले लो, हे ये कनि हमरो दिया ने ये। बुढ़ियो 4 गो ठेल लेलकै। जँ बेचारी 4 कदम ठेंगा देने रे देवा रे देवा गई में गई में रे देवा। घर के घिना कऽ बर्बाद कए देलखिन। कल के डॉक्टर के पास ले चलो, डॉक्टर के पास कंपाउंडर मिललै, कहै छै क्या हुआ क्या हुआ। अरे कंपाउंडरा मगियो खेलको बुढ़ियो खेलको। भूसवे वाला बात रहे, कंपाउंडरो 4 गो खींच लेलकै। सिरिंज भरते रहे कंपाउंडर जी, तखने आवाज एलै, my God ओ माँ। डॉक्टर कहै छथिन क्या कर रहे हो, सिरिंज भर रहा हूँ सर। डॉक्टर मोट सोट रहे, कल के क्या है बीमारी क्या है मुझे दिखलाओ। भूसवे वाला बात रहे, डॉक्टरबो 4 गो धकेल लेलकै। डॉक्टर खाइते मारते बड़का भैकम, my God my God.